शुरुआत करै छियै गाछ से। और ई है बमोई के गाछ। तो देखियौ इएह है डोल राखल, आब एहिमे से पानि लै छी। ई भऽ गेल अनारस, कट केला के गाछ है, इहो फड़ल है, इहो में दऽ दै छियै। देखै छियै आटा फड़ल है कुछ कुछ। जय मिथिला, हर हर महादेव। तब केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िए से हैब। तऽ आइ छै जुड़ शीतल, जुड़ शीतल के बहुत बहुत शुभकामना। अखन जा रहल छी हम अपन गाछी वृक्षी यानी गाछ सबके जुड़बै लए। तऽ चलू लऽ कऽ चलै छी हम सबके अपन गाछी में और देखबै छी ओतऽ कि केना कऽ जुड़ा रहल छियै। की देख रहल छियै? जुड़ शीतल से 5-6 दिन पहिले भगवान एतेक वर्षा देलकै, पूरा जंगल झाड़ सबके जुड़ा देने। अखनियो तक पानि नहि सुखलै, ततेक पानि है। देख रहल छियै पूरा खत्ता खुत्ती भरल। और कुछ देर में पहुंच जेबै अपना गाछी में। देख रहल छियै इहो सब में कतेक पानि भरल है पूरा। तो अभी हम पहुंच चुकल छी अपना गाछी में और आब चलू जुड़बै छी सब गाछ सबके। चलू हम सबके देखबै छी केना केना जुड़ा रहल। शुरुआत करै छियै गाछ से। और ई है बमोई के गाछ, देख रहल छियै कतेक विशाल है। और ताहिके बाद एहि सबमे नेमो है, कटहर है, लीची है, सागवान, बाद महोगनी, सब रंग के गाछ सब है। पानि लै छी और चालू करै छी फेर। तो देखियौ इएह है डोल राखल, आब एहिमे से पानि लै छी और जे गाछ सबमे नहि भेल है ओहि सबमे दै छियै। देखियौ सागवान के छलै, ई भऽ गेल महोगनी, इहो फेर सागवान। और पानि गेलै सटि, फेर लै छी पानि और सब गाछ में दऽ दै छियै कनि कनि कऽ। ई भऽ गेल, एकर नाम की है बताउ तऽ कमेंट में। पत्ता सूखि गेल है, पता नहीं चले। बाकी शरीफा के गाछ छलै। और एम्हर ई भऽ गेल लीची के, और ई भऽ गेल गम्हैर, और एहि सबमे आम के है। फेर ओहि कात कटहर। चलू सबमे दै छी बारी बारी और देखबै छी। एगो आम एम्हर, बाकी देख रहल छियै खत्ता में कते पानि है। एगो इएह भऽ गेल, एगो इएह। एम्हर देखियौ एकटा कटहर यऽ जे विकलांग भऽ चुकल है, लेकिन फड़ल है एक दूगो। और ओहि साइड में चिक्कू गाछ है। तो चलू आब कनि चिक्कू में दऽ दै छियै। फेर कटहर है, अनारस के है, सब में कनि कनि कऽ दऽ दै छियै। ई भऽ गेल अनारस, कटहर, धातरी, चिक्कू, और ई भऽ गेल बेल। और आम गाछ ओहि सबमे है तऽ इहो सबमे दऽ दै छियै। एम्हर ई बमोई के आँठी है। और एहि साइड में अमरपाली के गाछ है। और देखियौ एतऽ कतेक नमहर धोधरि भऽ गेल है, पूरा माटि धीरे धीरे अंदर घुसल जाय। इहो है बमोई के आँठी, ले बगल में है या तऽ बमोई के गाछ, ताहि दुआरे बमोई के आँठी सब जनमल है। पता नहीं कथी है एते बिल्ली केने, हर जगह सुरंग जकाँ है भऽ गेल। एगो कटहरिया सुखायल जा रहल है, इहो में धऽ दै छियै। सबके आइ जुड़ा दै छियै बारी बारी से। बाकी वर्षा भऽ गेल छलै ताहि दुआरे, नहि तऽ डायरेक्ट एहिमे मोटर लगैतियै बोरिंग में आ सबमे एके बेर दऽ दैतियै। चलू आब ओहि कात केला के गाछ है, ओहिमे दऽ दै छियै। ओहि केला के गाछ है, इहो फड़ल है, इहो में दऽ दै छियै। एगो आम गाछ यऽ एहि कात है, ओहो में दऽ दै छियै। पिछला साल इहो आम खूब फड़ल रहै। एहि साइड नेमो भऽ गेल, इहो पर दऽ दै छियै। और लगभग भऽ गेलै सब गाछ में, आब कनि रहि गेलै ओहि कात मोटका आम में, तऽ ओहो में जाइ छियै दऽ दै लए। एक गिलास लेबै भऽ जेतै। हमरा पछाड़ी में देखा रहल है पूरा गाछ सब, सब में ओनी दऽ देलियै। लगभग ओतऽ तक जते गाछ देखा रहल है सब अपने है और पूरा में दऽ देलियै। आब कुछ गाछ रहि गेल है ओहि कात में 2-4 गो, तऽ जा रहल छियै ओहो में दऽ दै लए और ताहिके बाद जायब घर। बाकी देख रहल छियै अमरपाली के एगो आँठी वएह है, ओहो में छुटि गेल है तऽ ओहो में दऽ दै छियै। एते गाछ है कते में दियै, दमकल चलते तऽ एके बेर सब में दऽ दैतियै, लेकिन वर्षा भेले छलै तऽ की दमकल चलाउ। तऽ बस ई फुच्ची गिलास लऽ लऽ कऽ सबके जुड़ा दै छियै कनि कनि कऽ। ई अमरपाली आँठी बाँकी रहि गेल छलै तऽ इहो में दऽ देल जाय। एगो कटहर एहि कात रहि गेल छलै, इहो फड़ल है, इहोमे दऽ दै छियै। अब चलू दूरा दिशा कनि रहि गेल है तऽ ओन्नी दऽ दै छियै। देखियौ या ई बम्बइके आँठी इहोमे दऽ दै छियै, कटहर है। आओर एहि सबमे देखियौ अनारस सबमे तऽ देलियै है। आओर एगो आम्रपाली या विकलांग भऽ गेल है, इहोमे दऽ दै छियै। आओर ओन्नी कुछ कुछ गाछ रहि गेल है तऽ जा रहल छी ओहि सबमे दै लए। बाकी नवका आम गाछ जते रोपलियै ने लगभग सब विकलांग भऽ गेल है। एहि एहि सबमे देखरेख कनि कम भेलै, खाली बकरी छोड़लकै हँ, सबटा खिया लेने, कोनो के ढढरी तोड़ि देने। एनी आब कुछ गाछ बचि गेल है दू चारिटा, तऽ एहि सबमे दऽ दै छियै। चलू देखबै छी कोन कोन गाछ सब है। ई भऽ गेलै टाइभ नेमोके गाछ, ई नाकवला आमके गाछ, आओर ई सब आमे गाछ सब है, लेकिन दोसर दोसर है, सब आँठी आम है, सबमे दऽ दै छियै। ई देखियौ मनी प्लांट के गाछ, कते पत्ता लत्ती मनी प्लांट है। और जामुन के गाछ सब देखियौ कतेक जनमल। और इहो सबमे कुछ कुछ आम गाछ है, इहो सबमे दऽ दै छियै। ई सब आँठी वाला है। और ई छै लीची के गाछ, इहो में दऽ देल जाय। और ई भऽ गेल लाठी वाला बाँस, इहो में दऽ दै छियै। एगो आँता गाछ ई भऽ गेल, नहि पड़लै एहिमे, दोबारा लबै छी तऽ दऽ दै छियै। देखै छियै आँता फड़ल है कुछ कुछ, या देखा रहल है, तऽ आँतामे दऽ दियै। एम्हर भऽ गेल फेर ई लीची, इहो लीचीमे दऽ दै छियै। पोर साल ई सब फड़ल रहै, लेकिन एहि बेर पता नहि की लागल है, सब गाछ सब कलैश गेल है। एहिमे कनि मनि मज्जर है, इहो सब रहे। एहिमे बढ़िया लीची रहे पोर साल, लेकिन एहि बेर सब कलसले है, फड़ले है एकोटा नहि। देख रहल छियै एकोटा मज्जर नहि है। बाकी एहि गाछ में कनि टुकला नजर आबि रहल है ऊपर में, देख रहल छियै ओहि सामने कनि मनि टुकला है। नेमुओ में है फड़ी, लेकिन आम एहि बेर गाछ इएह है। एहि पर गाछ गिरल रहे तऽ इहो टूटि टाटि गेल है, तऽ इहो में दऽ देल जाय। और एहि साइड में देखा रहल है जामुन के गाछ है, जामुनो खूब फुलायल है। चलू तऽ जामुनो में दऽ दिए। दूटा है जामुन गाछ एके जगह, कनि एहिमे कनि एहिमे, दुनू के जुड़ा देलिए। और एगो आम ई आब रहि गेल। तऽ लगभग जतेक संभव भेलै सबके जुड़ा देलिए, बाकी बहुत हेतै रहि गेल की बताउ, बहुत की पूरा रहिए गेलै। बुझियौ तऽ धरती पर जते है छोट से लऽ कऽ नमहर तक सब गाछे वृक्ष है। बाकी एक बेर अगर दमकल चलतै तऽ सब पुटतै, लेकिन आब एक गिलास लऽ कऽ जे जे बढ़िया बढ़िया है ओहि सबमे दऽ देलिए। मतलब कहे ने इंसान लोभी होइ है, जे गाछ से स्वार्थ रहे है वएह गाछ में पानि देल जाय है, खाद देल जाय है या जुड़ल जाय है। बाकी अकठ मकठ भांग बथुआ के तऽ मारि गाछ है, लेकिन एके कोइ नहि जुड़बे है। और हमहूँ नहि जुड़ा रहल छी, हमहूँ जुड़ा रहल छी वएह गाछ जैसे फल मिले वाला है। तऽ चलू एकटा और आम है ओहिमे दऽ दै छियै। फाइनली इहो आम में दैये देलियै। तब ई ब्लॉग केहन लागल कमेंट में बता देब। साथ ही अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देब, अगर यूट्यूब चैनल पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै। तऽ मिलै छी आइ के दोसरका ब्लॉग में। ई ब्लॉग बहुत लंबा भऽ चुकल।